नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा देखबै छी अहाँ सबके आजुक जे छै रातिके खाना से देखा रहल छी अहाँ सबसँ। कहलियै जे अहूँ सबके शेयर कऽ दै छी। तऽ देखियौ आइ हम जे बनेलियै से रोटी बनेलियै आओर एकर उपरान्त जे छै से सलाद छियै, खीरा चुकन्दर छियै एखन, आओर ई दालि बादाम दालिके तड़का छियै, जकरा कि एहिमे बादाम दालिमे सब मसाला सब दऽ कऽ आ जीरा मिर्चीके छौँक कऽ कऽ बनेलियै। आ ई जे छियै से मिक्स वेज छियै, जाहिमे कि आलू मटर शिमला मिर्च वगैरह वगैरह मिलायल छै। कहलहुँ जे अहूँ सबके शेयर कऽ दी। ओना कहल जाइ छै कि रातिके सलाद नहि खायल जाइ छै, सर्दी खाँसी रहै छै, लेकिन हमसब जे छै से अपन भोजनमे सब दिन सलाद जे छै से जरूर निश्चित रूपसँ शामिल करै छियै। तऽ देखियौ अहूँ सबके शेयर करेबो कहलियै कनि शेयर कऽ दै छी अहूँ सबके। तऽ ई जे छै से रोटी सलाद दालिके तड़का ई भेलै आओर मिक्स वेज इएह सब बनलैये। देखियौ देखाबै छी, देखै छियै इएह सब छियै। तऽ देखियौ ठीक छै, अहाँ सबके फेर अगिला वीडियोमे भेँट होइ छी। तब तक लेल बाय बाय, शुभरात्रि, गुड नाइट।